बाप रे बाप सुनलियै हे फुलचोभीके बड्ड मारलकै ओकर माय बाप भाय सभटा मिलि कऽ कहै छै बड्ड मारलकै छौड़ी नीके छै बड़ी सीधा दिलके लोग रहै कहाँ किछो एक रत्ती गपशप हमरो आरके करै छलियै नीके बेजाय गपशप करै छलियै ताहि खातिर बाप रे जेना हम केहन छियै खराब आदमी जुलुम छै लोग एकटा बेटियोके बेटोके बोल भरोस दै छै हँ नीक लोग लग जो नीक बात सुन हमरोके कहियो बेजा सोचलियै आ से कहलकै कचका करची लए कऽ भरि राति झाँटलकै मोबाइलो एकटा देने रहियै तकरो कहै छलै फोड़ि फाड़ि देलकै बकरी लए जाकऽ रगने रहै करियाही कऽ चलि गेल से बकरी खोलि कऽ पठरूके छोड़ि देलकै घरमे हमरा भरोस मारि खिया देलकै एहन दीदी तऽ सात घर दुश्मनके नहि थे ए फुलछवि हमरा सुन नहि हम नहि बात करबो या ने नहि ने कर गप तोरा हम कहै छियौ बात करै लए हमरासँ या ने तू एतऽ या बेकारमे फेर कोइ देखतै तऽ मारतै या ने कहै छियौ नहि मारतौ तोरा कुछो नहि कहबौ मारतौ कथी लए बड्ड मारलकौ काल्हि खुमा मारलकै कचका करची लए कऽ कह तऽ सौंसे देह फोड़ि फोड़ि देलकै एको रत्ती ए माँ मत लगलो भाय बाप भाय बापके आ फोनमे लगबै छौ तऽ फोनके की केना छै मारे मारे हाथो काटि देलकै दीदी कोन बैस कते गो बाप गो देखी बड़ी है जला छौ तोर तोर भाय बाप सबटा एहन कहियो एहन भाय बाप तऽ मरिए जेतै सएह नीक रहत मोबाइल की केने छै कतऽ राखने छै छीन लेलकै भाईजी मोबाइल छीन लेलकऽ कह तऽ अब आग तऽ कीन कऽ देनो ने रे तू कीन कऽ देली चो छीन लेलकै वएह तऽ कहै छै देने रहियो दुनू गोरा गप सप करै छलियै तू कथी लए टेंशन लै छी दीदी लारे लगबै छै अस्मिता दीदी हम नहि हम एकटा गप दोसर कहबो घर छियै। ओ तोरा देख कऽ जलैत रहै छै ओ अपना तऽ करि लुटबी के कोइ पुछबे ने करै छै ओकरा आ तोरा आइ देखै छौ ने हमरासँ गप सप करैत जलैत रहै छै जे भरि भरि हमरासँ छोट ई छोड़ी छै से लव करै छै पुरान करै छै बियाह करतै आ हमे जेठ पहिर कऽ कुमारे रहब से बकरी के लए गेल हमरा बड़ से छोड़ि देलकै मरला पर रुक दमो नहि छै देह मे एको रत्ती ओ अदौद करैत रहै छौ सुन ने कहै छियौ चल अपनो भागबी अपनो भागबी भागबो तऽ मारते न बुझते लोग तऽ टोल समाज मे। देखतै तब न बुझतै तब न ताबे 6 महीना बरस दिन ओ नहि रहबै हमरा मार लगे साँझ खून तऽ तू कहाँ जे बजबे लगे हम जेतियो तऽ और मारतियो मुल्क तोरा जब मारै छलौ न तू जे कानै छली कसम के छौ हमर रुइया काटो काट हमे कानै छलियै घर मे मुल्क बोमी पर पर कानै छलियै हमर बाप कहै छलै रे तोरा की भेलो कानै छी रे कहलियै पेट मे दर्द उखड़ल छै भैया कहैत रहे जब ओकरा से ओते प्रेम करै छी तऽ मारली मारै छियौ तऽ कहाँ आबै छौ बचबै लए सार बेटा खूब बाजै ए? छै कहैत रहे तोरा हम जान से ज्यादा चाहै छी तू हमर जान छी से बात बुझै छी हम कहै छियौ चल एहिठिना हमरा तोरा मिलन नहि हो देतौ तोहर भाय बाप दुनिया के कसै छौ रावण गछ खानदान के छियौ ओते तामस कहीं रहलै टीके पर रहै छौ तामस ताहिमे दसना होइ छौ से बाप रे बाप तोरा- की पड़ैत रहै छौ आसमान मे उड़ै छौ बाबुए रहे तऽ ओ बचा देलकै भैया बहुते मारलकै उल्टा बान्ह पानि के तऽ कसका के चिल्ला के हौंकलक चाबा पुला देने छै देखै छी देखी तऽ केना के अपन सगा बहिन के केना के एहन के लौये लहान कए के मारलक हँ? आ अस्मिता तकरा तू कोन मुँह लऽ के भैया कहै छी ओहि चंडलवा के कहते भैया अस्मिता दीदी के बात बुझै छै भैया हमर बात नहि सुनै छै दुनू टा के सकल ये मिले जुले छै करिकबा करिकबी ताहि दुआरे तैं बलया भए गेल छी अंगना मे हम नहि बुझै छी कथी करबी नहि करबी हमरा कुछो नहि समझमे आबै छै किछु लै छियै 10,000 टाका चल ने अपनो दुनू गोड़ भागि कऽ ओने बियाह कए लेबै आ कनिए दिना रहबै ने तब जेबै ने तऽ कोनो बात नहि हेतै एगो दूगो धिया पुता भए जेतै तऽ सब मिलानी भए जेतै तू ज्यादा रास्तामे हमर हाथ साथ छोड़ि देबही केहन तऽ बात करै छी केना कऽ छोड़ि देबौ तोरा ए दुनियाके छोड़ि देबै हम लेकिन तोरा छोड़ सकबै आँय एहनो बात सब सोचै छी मनमे जे छोड़ि देतै केना कऽ छोड़बौ हम तोरा बगैर जे हमरा एक दिन खाना नहि पचै छै हमरा तोरा हमर नहि माथा देखै छुइ तऽ बोखार लगले लगे मारि के टोप से बाप रे कपार से तऽ लहास बहरै छै लहास तब आगि बहरै छौ आगि के ज्वाला चुप न गोटी कीन देबो गोटी कीन देबो दर्द के गोटी कीन देबो न तऽ कोई ठीक देख भए न ले हम जाइ छी कोई न बकरी देख। बच्चा लाग हैया ई आबै छौ जेना करिया ही देखी तोरे हैया देखै छियै ने हैया ओतऽ एते मारि खेला पर तू नहि सुधरली फेरो चलि एली रमखेलना से भेटै लए तू रुक तू तोरा देखाबै छी रुक जो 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 उठ उठ फेर आगि लगा देतौ जो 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 कथी कर छी आँय फेर तू चलि ना भेटै लए कहाँ भेटली राति के मारि समझ में नहीं एला आय ओतै थुरलक ओ पकड़ कथी के करै छौ हमे भभकै छियै ओकरा गारि पढ़लियो कोनो बात कहलियो अहाँ के जब कहि दैया दूर रहै ले त अहाँ कहले ने रहै कथी छी है कथी छै हमरो को देवी छियै भूत छियै देह में से खून खींच लेलियो सबटा खून खींच आँय? लै छै जेहन तऽ मुँह मनुष्य ला कान- मनुष्य ले जेतै चौक भूत से पड़े निकल। तला जेतै चल चल तू घर चल तोरा फेर भेंट करेबो बाप नहीं से। कहिया दीदी के चल चल घर चल तहिने आइ- भीतरी आइ दिन कारी से छौ ने तहिने तोहर मुंह थुथुन लगै छौ अहाँके मुँह बड़ नीक यऽ हमर मन कारिये रहतै तोरा संगे जे बियाह कर देतौ ने हमर बहिन के तऽ तू तऽ बर्बाद कर देबे बर्बाद हम क्या हाँ, देबो तोही तोहर कर देबे। बर्बाद क्या देबे ओकरा आत्महत्या करे आ पर तोरा मजबूर क्या तोरा देबे से लाखो गुना नीक हमर बहिन के लाख गुना। हमर बहिन अखनी समझ नहि आबि सकै छै ओकरा बुझलियै ने वही टा तऽ समझ छौ तोरे टा दिमाग में छौ ताहि खातिर तोरा से प्यार जो जो करलियै, जो हमरा से बुझलियै? गप नहि कर माथा पची नहि कर माथा पैची ना आइ ना दिन तू से तो ना बात बनै छी बतेले तऽ मिथुन बुझलियै ये सर यार अपने आप के बुझै छी हाँ तू तऽ कथी बड़का कम छियै कोई कम पूछे ना कोई पोछ लगल जा छनि तोरा से ने कोई छोड़ा पर थूको तब देखै छी ने 20 25 22 23 40 40 50 भए तऽ ओहिना घर में बैठ जेबिह कोई ने पूछतो कोई ने बियाह करतो फिर ये फुलचोभी के मारते कुमार ठेलले रह जेबी रे फुलचोभी ठेलले। तू टेंशन नहीं ले मारतो न तऽ आइ दूध का दूध आ पानि का ही पार की वही पार ये आइ चल ही तऽ तू आइ कही तऽ बुढ़वा के तू की सब कहै छी चल ना तू ओहि कात दने जेबही हम तऽ एही दने जेबही तऽ की करब आबै छै ट्रैक्टर वाला कते अथी हे बाबा है की भेलो रे के मरलै रे अकर बाबू जीते रहे की भेल छौ ए बाबू जीते रहो तोर रे की भेल की भेलो रे आइ तक लगल घरमे ए मुँह सब बजे ही ने की भेलो भैंस मरि गेल रे तऽ हे बाबा तो आधा पागले छै यो जो हेरो काम कर गो हमरा हे कुछो जुलुम भए गेलो जुलुम भए गेलो गो कनी हवा लगा ले तब बजिया जुलुम भए मुँह गेलो से बोली नहि बाहर छौ भेलो की छै गो हमरा कुछो नहि भेलै तोरा आओर के जुलुम भए गेलो के करा भेलो गो बा हमरा आर के की जुलुम हेतै उ छोड़ी नहि छलो कोन उ छोड़ी तोरे बहिन उ जेठकी हां अस्मिता गो बा मरि गेलै से नहि करे वाला से क्या करते एकर बात में पड़ै रे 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 की बदल सब तोरा दिन था से नहीं गो बाप छोट मुंह बड़ी बात की बदल का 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 तोरा हम था काना से? के भैया का काना के तोरा लम गो आँख से देख के आयल छी कथी आँख देखली से देख बीच में बैठल रहो हाँ। अस्मिता दुनू बगल छोड़ा सब रहो गप सब केलको आ वो इतना भागि गेलै कतऽ देखली तू अखनी तऽ हम घर से दुनू बापू चलिए गो मोटर हम तऽ ट्रैक्टर लगेलियै आबै छै ट्रैक्टर बाड़ी जोतते रे तू की भाषण गो करै छी? मोटरसाइकिल पर बैठलो आ दुनू टा छोड़ा एकटा हाँक लको एकटा बीच में अस्मिता पर बगल में छोड़ा साइड में ई छोड़ा सुपा तऽ बात बजै छै भाग गेल चलि गेल गो नहि जे नहि सौंसे समाज के लोग देखलको ओहि चौक पर तू कहलकै एहिठिना रह तू एहिठिना रहबी ने हम हम जाइ छियै घर दौड़ कऽ तू एहिठिना रह घर में गाड़ी लए के जो तऽ देखबो नहि, एकरा पर हमरा शंका है गाड़ी लए के देख यदि गलत निकलि गेलो तऽ तू बुझि लही माहेरो या या ले एक रति डर के सलवार जे छल राखी नहि छै कतऽ पूछी ने कतऽ कोन से- गाड़ी बजै छली पूछी ने कोन कतऽ गाड़ी रहि गो कोनो गाड़ी पर नहि। चिन्है छी बैठ नहि यार नहि कतऽ छेबे नहि जाइ छै ओकर बहिन तू चिन्है छी से हम तोहर बहिन जे कथी भेलो की कहै ई छौ तोरा के जे एकटा गाड़ी पर लए कऽ भागल चल नहीं छलो केलियै हम कुछ गो ए, तू नहि केलही उ एकरो देखा देलियै पूछी गदपिया संगे रहो ने ये पिए छलो ए, से बात नहीं भैया के तोरा रहो तऽ तोरा नहि कहर नहि पड़ै नहि से बात नहीं हो भैया कहीं नहीं ई अपना- झगड़ा लगा रहल छौ बुझलो कथी कलका देखी हमहूँ देखलियो इहो देखलकै देखली ने पूछो भी देखलियै बाबू के क्रिया खा के जे हम कोनो छोरा संगे नहीं भेटलियै ओ झूठ बोल छै ई कदी छेबे झूठ नहि सगा बहिन छियै पूछी ने सगा बहिन ओ दुनू टा हे के बात एकरा करै पर छलै भी फेरो। सब सोच छै एकरा पर नहि हैया हमरा बाबू दुनू टा बैठ के बात करै छलै आइ पे हमरो तऽ 6 महीना से भेंटो घाटो नहि छौ हे दुनू गोड़ा हम दुनू आबै बात छलियै जखनी देखलियै पकड़ यहाँ के बाप लाबलियै। केलकै माने तू कतऽ गेल रही ओना जे हमे देखली खेत गेलियै फुलवा ई छौड़ी तोरा कतऽ भेल बकरी के दूध पिया के आबै छलौ तब कहै छै गो बाप जुलुम भए गेलै हमर दैया भागि गेलै गो तब दौड़ भागि गेलै तऽ एलै कतऽ से ई? आब कहै देना एलौ घुरि के कखनी जर भेलौ हम तऽ पेड़ा मे देखलियौ के रहै गे? कोई ना रहै के कोई ना गई के रहै नहीं तू पत बात भागे न तऽ तो ठीके तऽ कहै छौ तोरा तू पत बात रहै के कोई ना रहै के रहै के रे भैया बोल, रहै झूठ के। बाजै छौ मुंह में तोरा बीमारी झूठ दो कोई फुट्टा कहियो खुश नहीं रहबे तू पिया छोरा के झूठ बजै छै तू कहले हमर बहिन में आके झूठ बाजै छी ई झूठ बजै छै हँ हमरो के देखलियै झूठ बजै छी बाप जब देखली छलै झूठ बजै छी नहीं नहीं नहि झूठ बजै छी नहीं तू झूठ बजै छी के नहीं तू नहि झूठ बजै इएह छी बाजै छै तू तू मारै छी बाबू के देख लियै यहाँ नहीं रहना हम आदमी गाय खे जाती नहीं जाती है अतया सुपा तो बात ई कही कथी ना ले काटने छी ई कथी ले काटने छी रात फिर कथी ले काटली फोन कर कर कथी ले काटली नहीं बाबू एकरा मारले ने जाइ छौ तोरा एकरा पर कथी रहते कनारि छौ कारण छै ना आँय? ए नीक लोक के तोरा और के नहीं नीक बाप बेजा लोक के भले ही की लागल छौ मारै छौ हमरा बहिन के तोरा की लागल राम खेलने कल के झूठ बाजेला एकरे एकरे पकड़ राम खेलने कल के झूठ बोलेला तोरा पहिले कहलियो ना हट ना जवाना से हट पढ़ल लिखल लोग छै एकरा एकरे इलाज कर कथी ले ओकरा ओकरा बारे में तू किछो बदली कहै छियै जे सुनै तू नहि बदली कथी ले ओकरा बारे में तू क्यों खाइ तू बदली कथी ले बदली कथी ले सिर दियो करे भैया छोड़ दो ना आ तो जे छै तो मार देबी रात में मते दे फुला फुला मार ली अग्नि मार के जीते ऊ हाथ कथी ले काट लगे जीते ओकरा जिया बदल ओकरा अगना जी एकरा खून बनबे में पैसा लगल छै भैया छौ तो दे दे हमरा की कहली हम आधा ऊ काट लगे छोड़ दे बकरी पटू को छोड़ दे चल तू कथी ले तू जरा बोले तो हम ही राखबे तू कथी ले राखिए हम ही राखबे कौन के आदमी तू माथा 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 बरेन मने मारो बरेन मने मारो कत मार फूट जेते बरेन हैवरेज भए जेतै चल तोरा बाप लाग चल चल निकल अरे हम मारा न दे चल तो जा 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 देख जा जा गे तू कथी ले झूठ भाई तू कत का कहते से मारना रे त कट गेलै काइप लागि गेल रे एहिमे कैप लगल है लागल छै काहे काहे लागल छै मुँह कतेटा महुरा छै दिया मुंह कथी ता बाबे जी कथी है मुँह बाघ है बाबू बादल सुन के चल बघेतरी मुँह अकरा ओइ छोड़ी के जेटकी के छोड़ दे हाँ एबरी अकरे बियाह कर एकर हमर बियाह करबी ना ना हम करबै की करबै करबै हम करबै की धस धस करै छै बियाह करै के एक राति नाम लै पागल छी कुत्ता संगे नहि करबै तऽ ना एकरा संगे नहि करियै लफुआ जी ई जोड़ा लफुआ ना छै, ओकरा संगे करबै त गर्दन पकड़ काटि देतौ ऊ गे उ दोसर जाति छियै उ जाति। मरबै त मरबै ओकरे साथ बियाह करबै त ओकरे साथ आब रहलै दू आब केना करबिही तोरा काटिए दही नहि जो दब जाला काटबिही भैया। कहि देतौ थाना मे थाना प्राणी के जेल में आए तो भैया कथी ला बोलो से ककरो काटा ए काटी काट तू तऽ जाइतो नहि तू नीक कथी ला नून दे लाबै हाँ। नहीं गो कहियो दे घा पकड़ नून दे लाबै तो जीते ना तो तोरे बहिन के हेते भैया मर जेते तो खूनी लग जेतो जवानी में चक्की पीसा पर तो कथी भैया हम राम के लल्ला संगे बियाह करबो पठा दो अखनी पठा दो पठा दो अखनी जो हट हट पठा दो चल अंगना चल जा दे अखनी चल अंगना चल अंगना चल ना चल एक बार देबै जेबै नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।